देखियौ 1 किलो है, अभी तऽ नहि चढ़तै। या लो, आब जेना माछ उछ नहि लेब, चोइटा ओइटा उतरल है कि ये सामान में धेलकै या बटखारा लऽ कऽ लागि गेलै या। नहि लेब हम। तऽ कोनो यहाँ जीवते माछ खाइ छियै से? हाँ, यै? जीते माछ लेलियै हम, मरल माछ हम नहि ये जीवते छरपटाइते पेट में जाय। लाला न हो। नहि लेबा लेब। के नहि लेब। नहि ह लेबा के तऽ नहि एना रोकबाबा, बुझला ह कि ना? धलू, हम नहि लेब। गाँव के छिच्छा भऽ जाइ है कते ठाम। ले बेटा, धर, उठा दू हमरा। बात नहि लेब तऽ बात करै है। केहन केहन आदमी जीवते माछ खोजै है। बिरबा खसले, उठा दू। ओना नहि रोकायब हमरा से कहि दै छी। बात करैया सब। माछ लेबै ये। जोखबा लेलकै या तब कहै है नहि लेब। पहिले कह चाही ना। हाँ। या माछ लेबै ये, देखियो, रहु है, बिघट है, नैनी, सिल्वर, सब रंग के माछ। 200 किलो, 250 किलो, 500 किलो माछ लै जाय जेबै। माछ लेबै ये। बाज ना, यल्हा रुदल जकाँ डिरियाइ छै। जोर से हल्ला करही ना। माछ लेबै ये। जान गेलियै केकर कोन सौतीन के मुंह देखाय भोरे भोरे उठली से ने जान रे बेटा। काल्हि खुमा रहे पूरा तहंडी के माछ बिका गेल रह। भाई। आँय? कते दूर चलि गेली मौज, एकोटा माछ नहि बिकेल। रे कोढ़ी बा रे, घर में एक एक छिपा खाइ छै तऽ दम नहि लगै। चल ना, पूरा गाँव में बेचबे, बिकाइए जतै। कमे माछ है। यही दिन से भोरे भोरे भगवान के नाम लेब या ककरो ने कुछो कहबी। या माछ लेबै या माछ ले जाइ छै। माछ लेबै ये। कथी का भीड़ है दीदी यार? कथी भेलै या गाँव में? माछ ले तऽ बियाह शादी है केकरो? अरे बजही ना, होते बेसी बिकतै। माछ लेबै ये, 200 के किलो। छोड़ि दही, बुझाइया ककरो बियाह बिदागरी उदागरी है, ताहि दुआरे भीड़ है। या माछ ले जाय जाबै ये। ताजे ताजी माछ लेबै ये। या पूरा पोखरी के काकी। हाँ, कनिया, यावा। ये रुकू ना, माछ लेबै हम। यावा, यावा, माछ बड़ चिकन। आइ ना। पकड़ा, जोर से पकड़ा। हाँ, धर। अरे बाप रे! की कहै छ? रने बने बौआइ छी आ तब जे कहबै जे 300 के किलो है तऽ सब कहतै ये बड़ महगा है, महगा बुझाइ है। आइ काकी, 300 के? हाँ, सब रंग के। देखन, ई जे बिघट वाला लेबह ने तऽ ई 300 के ही। आ वो वाला रोहु लेबह, छोटकिनमा नैनी, 250 के ही। ई? हाँ, हुंडे लगा देने छियै। हाँ, ये वाला माछ। या कनिया, ये महग केना भेल? ओते के तेल लागत अहाँके। कोनो सब दिन थोड़बे लोग खाइ है, 7 दिन में खाइ। लो ना, ला रे, ला बटखारा। 1 किलो लेबै, लेकिन 150 में देबै? ये 150 ने कतौ ने भेट। 250 किलो नैनी माछ दऽ दै छी। माय। हाँ। हमरा बड़ी माछ कस के लेकिन- भूख लागल। बड़ बटखरा, हम अखन ते दांत हम तोड़ि देबा। भूख लागि गेलै, जल रे भूख नांगना। ये काकी। भूख ये, हाँ। माछ लेकिन बसिया बुझाइ। ये केहन यहाँ के यहाँ कहबे, बसिया नहीं अहाँ है। सब ताजा। तेज है काकी। ताजा है। देखियो ना, के कहते एकरा? देखो तऽ छह छह कर। आइए मार लिए पोखर में हाँ। से। हम गाँव देखऽ गेली से बौआ। कनिया है, हाथ पर जेबा, पानी रहता रखने, आ पानी में चोपकारि देता, माछ एते पानी पी लै है आ जोखा में घटी भऽ जाइ। आ ई सुखल माछ है, लेब तऽ लल। दियौ 1 किलो। लाना रौ किलोबा, देखी ना, एगो बटखारा और लाना। बजा के तऽ खा जेबे चढ़बा तो हमरा। आइ गो आइ। नीक वाला दियौ काकी। नीक है। एकर मूड़ा जे सबदगर लगे, कनिका लहसुन धऽ दिया है आ सरिसो के पीस के मसाला पहिले सौन दिया, सबटा के जोड़ि के एक चिकन। आ ये काकी। हाँ। ओ कथी अहाँ किलो रखने छी? पत्थर उथल के 1 किलो बना देलियै। ये ई आध किलो है या ई आध किलो है तऽ 1 किलो नहि भेलै? पत्थर कते के है, कते के नहीं? अहाँ के 14 किलो, 1 किलो। हे, बोहनी बटा वाला बात है आ बटखारा कोई झूठ नहीं उठबै है, बुझलियै? उ कतो के रोड पर का पत्थर उठा लेने छी बाबू। जे रोड पर गाना बाजार ने छियै, यही दोकान, किराना दोकान पर गाँव में बराबर अबै छै, ओतै से छियै जोखने। ई ठकौना में कोनो देखियौ कसर यहाँ नहीं के छोड़ी। बेटा यार केना। बॉय का त या या देखी गे। खेलै खेला दियौ लू। गाय। हाँ। जल्दी कर ला। और हम अखन ते हम कपार झाड़ि देबो हम। या नहीं तोरा या होय नहीं तऽ चलि जेबो। छोड़ि या कऽ नहीं चलि कता। जाइ छै। देखी, बैठ रहो ओते, बैठ। कनिया। माछ हौ लेबही या न हम किनै छी या न कता माछ हौ। माछ है बेटा रे माछ है देखिए कते चिकन बजै है खबिए ए कनिया देख न एते लत है हां एगो ई उठेबै तऽ एते पर यौ लेकिन ई एकरा बेसिए के धर माछ है देख तोरे ला लै छियौ कथी करै छियै माछ ले हे बौआ हँ माछ लै छी ओहने माछ माछ लऽ के एलियै हम के मांगि लऽ लेलियै हँ फेर दियौ माछ नहि लेबै केना काकी। फेर देतै हँ हे माछ मोल लऽ के मोल एलियै कऽ कऽ लेलकै या हमरा बजा कऽ आइ दिन हमर खराब है एको गो बोहनी नहि भेल तो हमरा तो ई लऽ ला भले ही तोड़ि कऽ काल्हि खुमा खैहा लऽ एक से केना लऽ लू दुइये आदमी छी हम कते माछ हो खाबै जे दिन देखो 1 किलो ले ले 2 किलो तऽ दुइये आदमी छी तऽ तोड़ि कऽ काल्हि खुमा खैहा ना हे ढौआ हमरा कुटकुट नहि कटी हेबा तू अपन माछ राख लऽ जाउ काकी नहि लेबै हाँ, तऽ पहिले कैला हल्ला केला हा हाय भागि गए तोरा कथी बुझाइ है हम रोड पर हम ओना कऽ चलै छी ओना बुलै छी तो रोका देले तक हमर बिका गेल रहै हम कहै छी लऽ लेबै लेकिन आब लऽ के चलि अयली तऽ ना लऽ कऽ चले ओकरा फेरा दियौ ई लऽ बाजार से अनलियै केना फेरा दी ये बाजार बड़का माछ नहि नीमन होइए छोटका लू ना ए देखा अहीं के कहला से देखा प्यार से कहै छियै बात नहि बुझै छ आ जखने गरिएबह तऽ दिमाग ठेकान पर चलि जाता ए केना करियो अभी हां ए चलू चलू ए कतऽ जेतै कतऽ जेतै आँय कथी बात है ये कथी बुझै छै धिया पुता के खेल है कलकतिया वाली जबरदस्ती है जबरदस्ती नहीं हमरा से जो खेलकै या तऽ माछ लेतै ना माछ हमर रे सुखल छोड़ दही ना। सुखन चलि गेल धरू ना खेलकै ओहिमे या तऽ माछ आनि लेली हम आब केना माछ लेबै आनि लेली तऽ यहाँ राखि लिअ बोहनी पहाड़ में किछु किछु नहि करू हमरा जरे बुझलियै काकी रे, एक भूख लागल है अच्छा हम अखन के हम तराइस ये देबा काकी एगो बात कहै छी उ माछ धऽ लियौ हंडी में आ गाड़ी जेबै तऽ ओतऽ काकी लऽ लेतै केओ नहि लेतै ओन्हिए से एली आ कनिया मना नहि बाजू हे बोहनी पहर नहीं तऽ हमरा यहाँ पीत नहि नहि देखने छी हमरा घर पूछा आयल छलै माछ वाली नहि एलै आबैत होतै के ओतऽ के काकी जाउ ने तऽ ओहि काकी के हल्ला करते करते रहि गेलियै बस अहीं के कहू नहीं तऽ है एहि माछ के हम की करबै उ माछ जे करू यहाँ हमर माछ लू तऽ पहिले ए जबरदस्ती है आ जबरदस्ती है तऽ कथी है आँय कथी है आ कथी बुझै छै दालि भात के कर अहाँ मंगनी में दऽ देबै मंगनी में दोहा के मंगनी देलक हम पैसा से कीन के अनलियै हाँ तऽ वएह पैसा लाउ ना ता मंगनी में दऽ दियौ तऽ लऽ लै छी कैला गए कैला नहीं लेबै तऽ जबरदस्ती है बुढ़िया है तऽ जबरदस्ती नहीं हेतै यहाँ जबरदस्ती ककरो बात पर से रोकि देबै हम कहै छी नहीं लेबै नहीं लेबै तऽ चटनी आई तऽ नहीं लेबै तऽ काम कम कैला कर ए बुढ़िया, आँय? जाउ, जाउ। कैला जाउ या कैला जाउ पहिले माछ लू तऽ माछ केना लू हम हम नहीं लेबै चल तऽ कैला यहाँ रोकले हे अखन तऽ धोए हम गरियाबऽ लगबो भोछे कही के माछ के कुटिया खैबे माछ के कुटिया खैबे वैसन दाढ़ी माछ खखोरि के खो ना तऽ अहाँ के कथी हम कुछो खबै तऽ तऽ हमर माछ कैला रोकेले ले ना लेबा तऽ पड़तौ एक पौआ एक पौआ ले। सुनू हमरा से गलती भऽ गेलै माफ करू हमरा ए तोहर केला माफी मांगी छी ई बुढ़ा सन कर है पागल जबरदस्ती है बेसी ने तो बात है गए आँय? बीपी के गोटी खेली या नहीं बिसरि गेलियै तोरे दुआर तऽ तोरा तऽ पीछा रहता बीते तोहरा हम चीर देबा हम अखिल के ये ये बुढ़ा एना के करै गोड़ में है। गोड़ी फुटा ए, तोरा लोल में कोढ़ी फुटतो जाहि मुंह में माछ खेबे ताहि मुंह में घाव भऽ जतौ हैं? खाबै नहि तऽ, खाबै माछ नहि तऽ। माछ खाइ आने जाउ नूनी बेसी रे बात है तऽ अखन माछ जो बुढ़िया भाग देखी तऽ हमर माछ कोन खराब है कोन खराब है हमर माछ खराब का कहलू हम काकी ये खराब नहीं कर लऽ माछ लेने है सब बहने बहर में कैला रोकल को कनिया कनिया के लोल संभाल ना ऐसे पहिले छलिए कने था छलिए हम बाजार से आनि लेलिए ताले तोर जोखने छलुआ बाजार खींचो धर कर बात कर लू पकड़ो ए जो भाई दोसर जगह बेच ली। दोसर जगह जेबे करबै लेकिन एना जे लोठ रहलो कनिया के किने ले धर बेटा धर। काकी सब दिन हम तोरे ला माछ लै छी तऽ सब दिन आनि नहि छै लेलियै। तैं ने आइ धोखा देले हँ ओहि लए ने विश्वास के लिया विश्वासघात खेले छौड़ा तू तू विश्वासघात खेले दोसर दिन से मंगनी ले वाला कनिका अबिया ला बेटा बिरबा चल ने बिका जेतै काकी ये तऽ फ्री में बच्चे का लोल जो ना हाथ पर जाइए देखियौ कते सुंदर माछ है हाँ जो ना धो धो के चटिए उठाबे जो जो आइ नहीं पीतो गे बाजार खसो धक चढ़वा तो भोर में याद कैला ने पार ले हा बीपी के गोटी खाइ तऽ हमरा की ता तू खेली कि नहीं खेली से चे, माछ लेबै बाप के मूरी ले ना